नाचू ओढ़नी ओढ़ के यार कि दिल परदेसी हो गया, हमें तुमसे हो गया प्यार कि दिल परदेसी हो गया। कनिया बढ़िया जकाँ थकरै छियै ने? हाँ। हाँ? बाप रे, नोचै छ, ढीलो छ। बाप रे, ढीलो फैर गेल छै भैया, बहुत ज्यादा हमरा तऽ नोचै छै तऽ। बाप रे बाप, ई तऽ सोहरल ढील छ। सपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, सपना समझ के भूल न जाना, कते गो ढील छ, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिलदार, मर भी गए तो मैं तुझे करता रहूंगा। बाप रे, कते कस के खींचै छियै पता छै? हे, ई तऽ सूंग जे करेने रह से खूब तोड़ तक घिचाइते। अहाँ ढील रहै छियै, हमरा सुकून लागै छै, गानो गाबै में बड़ मन लागै छै। एना करि कऽ हमरा ढील निकालि दियौ, बढ़िया कंघी मारू ने। तऽ तू जे छै से कंघी करै छहक तऽ बढ़िया जकाँ किया ने करै छहक? बाप रे, हे देखहक, हे सटल ढील छै। की करियै भैया, कंघी मारै छै तऽ कंघी से गिरबे नहि करै छै, दवाइयो लगबै छियै, फेर कनी दिन मरि जाइ छै, फेर भऽ जाइ छै। झलझलौआ कंघी से नहि हेतै, एगो अबै छै ककबा ककबा। हाँ, हैया कंघी लगबू, कंघी लगबू। झाड़ै छियै तऽ तू ध्यान नहि दै छहक, एहन एहन लीक सब रहै छै तऽ तू जे छै से बराबर एकरा बिछबे भक तहन ने हेतै। भैया डर से नहि कहै छियै भैया, दीदी कहीं देख ले तब। ए दीदी देख लेतै तऽ की भए जेतै? जै तोरा दुख होइ छौ तें ने हम मदद करै छियै, एहि दुआरे तूहो हमरा जे छै सेवा भाव करै छह बढ़िया। बाप रे बाप, हे हमर घर वाला जे छै टटीबा बजर खसवा के बजर खसि जाय। एक एगो घरवाली के घरवाला की सब न की सब करे छै, घरवाली के सब कुछ, लेकिन हमर घरवाला एको गो गप नहि सुनै छै। देखियौ तऽ कते ढील भऽ गेल छै, कतऽ कतऽ भागै छै भागै छै। अरे बाप रे बाप, हे तऽ 4 गो छ, हे 2 गो पकड़ेला है। बाप केना भैया हमर कपार के ढील ओढ़ेतै? नहि, कनी दवाइयो करह, बुझलहक? दवाइ 5 दिन तू लगातार हमरा से हेरबे भक ने, हम तऽ सबटा के साफ कए देबह। दीदी अगर कुछो कहतै तऽ? दीदी की कहतै? दीदी नहि बुझै छै जे जकरे पर मोन भाबै छै सएह ने, मोने पर मोन ने दौड़ै छै। तूहो हमर सेवा भाव करै छह, समय पर खाय ले दै छह, सब किछु दै छह, दोसर कियो करै छै दोसर के? अहाँ कते नीक छियै भैया, हमर घर वाला जे एना रहतियै ताहि हमरा ई दुख नहि काटे लए पड़तियै, ई ढील नहि फड़ि जतियै हमरा कपार में। बुढ़बा कहा छियै ने, कम से कम दवाइयो तऽ दै नहि हेरऽ अबै छै। अरे हेरै में तऽ हम तऽ बड एक्सपर्ट, हम तऽ बाप रे कुमारो में छौरी सबके स्कूल में हेर दिए। छौरी सब पढ़ाई छोड़ के आ जाय कहे राहर के खेत में जे कनी हमरा ढील हेर न दिया। गई मिया गई, एते दिन से पता रहतियै न तऽ हम अहीं के कहतू ढील हेल दै ला। हाँ, हम तऽ 5 दिन में खत्म कए देबऽ, तऽ सबटा एकदम साफ कए देबऽ। एकटा गाना गाबू ने, ढील हेरते हेरते गाना गाबै छै, नीक लागै छै। हे गाना हमरा ओते बढ़िया नहि आबै छै। हम देखै छियै अहाँ दीदी के गाबि गाबि के सुनबै छियै, हमरा नहि गाबै गाबि के सुनेबै। अगर नहि सुनेबै ने तऽ हम अहाँ से नाराज भए जेबै। हम गेबऽ तऽ तू हँसैये लगबह। कोई बात नहि, हँसबै तऽ की नहीं हँसबै कहू ने। जब दिल न लगे दिलदार तुम्हारी गली आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारे गली आ जाना, आ जाना आ जाना। ढाल तू ठीक छै? हाँ चल। की बार रहि गेलै हम से नहि जान मगी नेहरा, हां कतौ पता छै आ घर तक आबि गेलै तैयो ने हमरा भेटलै। हां हां हां, ठाड़ा ठाड़ा है, ठाड़ा है। बाप रे बाप, मुड़ी नहीं हिलबिया, मुड़ी नहीं हिलबिया। नहीं हिलबै छै, नहीं हिलबै छै। अरे बाप रे बाप, ढील जहाँ निकलै छै कपार से तते हमरा सुकून आबै छै। सुनू ने, एना हमरा हेरैत रहब, हम एकदम से बेड पर सुतल रहबै, नींद आबि जेतै, बड़ा नींद से कम करिया मगिया। हा हम की करियै? ससुर भैंसुर हाथ भेलै, सैया बेलज भेलै, एक तऽ लाज लहाज जे छै से एकरा नहि भऽ रहल छै दीदी, जे भैंसुर से ढील हेरा रहल छै, आ एक तऽ जे छै से छुछुन्नर के नहि लाज शरम होइ छै। हमरा जे छै ने से ई कहै के मतलब एते के सेवा भाव करै छै तऽ कनी ढील ले बेचारी के पाछा मे के हेतै? लाज शरम नहि तोरा होइ रहल छौ? भावो के लोक जे छाह नहि चलै छै, छाँ से चलै छै तब पर छूत छै। भाबो और भैंसुर के पवित्र रिश्ता होइ छै आ तै रिश्ता के जे छै से अहाँ ठकरा रहल छियै। दीदी अरे त प्रेमो से पैघ रिश्ता होइ छै, जे बेचारी के कष्ट रहै छै हमर घर वाला के हम कोनो खराब लोक छियै के काम कर दैया ना, आ हमर घर वाला हमर काम नै करै छै त भैया कर देलकै त की हो जेतै? केहन घिनौनिया खानदान के छै, उ त हमरा दियोर लगतै आ ई भैंसुर लगै। हे भगवान, ने माथा पर नुआ लै छै लै छै तब ने हमरा जे छै से जी उड़ै छै। लगतै हम गेलहुँ दूरा पर त सब कहै छै ललमुनिया। एगो चीज अहाँ बुझै छियै, अहाँ रहै छियै दूरा पर खेत खरियान में रहै छियै, अहाँके दियादनी कोन कोन किरदार करैया। हम कहलियै की भेलै ये my? आ तऽ अंगना गेलहुँ रहए देखलहुँ रहए एक दिना दुनू साथे खाइ छलै। आ तऽ की भऽ जेतै? आब भाइन होइ छै, भाइन होइ छै, इएह सत बारना से तोरा हम झाँटि कऽ हमरो कोनो खराब मोने के लिए है। एगो चीज के तू हेर देबी त हमरा कोन जरूरी छै? तू हेरै छी एक अथी रे टुटकी बा त हम घर वाली छो, हमरा हम तोरा हेरबो आ तू हमरा हेर देबी, उ चलतै। ई त परंपरा दुनिया भइले। से बात छौ त तू एकरा हेर दही, एकरा नै दिक्कत हेतै। किया बेचारी हेमा हेमा करैत रहै छै, हेमा हेमा। हम जे छै से देखै छियै ढील हेर दै छियै। हम मेडिकल वाला शैम्पू ला के तोरा हम देबो पूरा जे छै से नै मरै छै। कते खत यूज कर लिए भैया लगले। ई पहिले कहू अहाँ जे भावो के ढील हेर रहल छियै, भावो के जाके जे साथे में खाइ छियै, बाल बच्चा दूगो य उ देखत त की कहत? किछ दिन में शादी विवाह बाल बच्चा के हैत तो सबटा इज्जत मान मर्यादा रे टुनकी बा मिट्टी में मिल जेतै। हम प्रेम गंगा में बहि जाइ छियै गे, हम खराब लोक नै छियै गे। हम बुझै छियै असगर छै बेचारी, तू रहै छै हरदम सिर श्रृंगार करै छै, उम्हर से उम्हर जाइ छै, उम्हर से उम्हर बाजार घुमैत रहै छी। तू जे देखबी त हमरा कोन जरूरी है? नहीं पकड़ू ना ढील पकड़ू गे, माथा बनवा माथा बनवा। अखन ढील हेरे के जे छै समय बाप एकरा बिरनी कटने छै। हमरा जे बिरनी कटै छै, बिरनी त अहाँ के कटने या अहाँ के कनिया अहाँ जेना ही कहै छै तेना ही करहक, नहीं तो झड़ पे आ। देखी देखी आब की करते आइ तक नहीं देने हेतै। गई मिया गई की बात आइ ला शरम एकरती होइया हमरा जे छै से घर के सबका सुन। गंगा जल छिट छिट गंगा जल। गई मिया गई कोन कहां पानि धे देल कभी नहा धोए पानि नै छै गंगा जल छै। लेकिन तू कान खोल के सुन ले के धोछिया के बेटी आइ कथी छले हमर अहिला बात में तोरा कहियो ई भेला हां जे हम खराब लोग छी? कते सुंदर तोरा बीछ दै छियै। घरो वाला से नीक हमर भैया एहन हे भगवान, एहन भैंसुर के सब के भैंसुर सब के रहते। लेकिन कान खोल के सुन लिया, जखन भैंसुर के विस्तारा रहै छै ओइ पर तक नै बैठै छै। जै पीढ़ी पर भैंसुर बैठै छै ओइ पीढ़ी पर नै भावो बैठै छै। ई कोन विध विधान भए गेलै? कहियो काल्हि के भैंसुर हमर बेमार पड़तै त अहाँ नै रहबै त ओकरा हम नै देख सकै छियै। हम बेमार पड़ि जेबै, हमर घर वाला अलग से खाना दऽ देबै। देही नेही में जे छै से एक दिन देखल जाइ छै, तब गंगा जल छीटै छै लोक, नहाय से सोनाय छै गंगा जल देबै ओइ से पवित्र भऽ जाइ। हम ढील तिल हेर देबै, तू गंगा जल छीट दीहे। हेर दियौ भैया हेर दियौ। मुन्ना सुनतै, मुन्ना नै सुनतै। आब जे छै से हम तोरा जे छै से हमर दोख नै छौ, हम बेचारी के दिक्कत देख तोरो दिक्कत दै छियौ त पैर जाइ जाइ छियौ कि मौगी आबै मौगी पैर। मर्दावा तू नै सुनबी, उ जे तिलुआ बाप छौ त तिलुआ बाप से तोरा की कहब हम रे हम की कहब से छोटा नै हमरा सब कहते जे सैं के जे छै से मारै छलै लालमुनिया कहतौ मार छै। अच्छा तो तू बता, तू जे पैर जतबबै छी से की भेलै? हां हां त हम त बहुत आगे धोछिया तोरा ला शरम नै होइत होबे। बाप रे बाप, हमर दियोर पंजाब गेल कहलकै कि या भौजी देखबे अहीं पर अपना घरवाली के छोड़ के जाइ छियो। हमर घर वाला आइ तक नै पैर हाथ घर जो मैया के मैया तोरी की बा गाय भैंसी भूखे छटपटाइत एतेक गोबर में डूबल। हम गेलहुँ त सानी पानी जनेर काटि के अनलहुँ, सानी पानी सब लगलहुँ आ तू जे छै से भागो के ढील होइ छै मुँह में के तोरा मुँह में खोट छौ। हम खोट दुआर के बेचारी हेना हेना खोखड़ा लगलै त हम कहलियै जे भाई चेक हेर दै छी एक रति आ तू बुझै छी हम खराब लोक छी। आइ त हमरा देखला नजर गुजर के ढीले हेरली हम। काल्हि करिहे साया साड़ी बेलाउ सबटा ल के जे नहा के छोड़ देतौ त जाके कल पर खींच दीहे। एते कहीं बात भेलै, लेकिन अगर मान के चल जे कहियो एहन भए जाय जे ओकरा हैजा भए जाय आ बलबल जाय लगे आ तू नहीं रही त तहन हम कतऽ चलि जेबै रे? तू की बात तू जाइ नै छी? समाज में और लोक नै छै, हमर धिया पुता नै छै, चाची के सेवा करते हैं आगे त ताबत त मरिए जेतै। जो की बात देखी माल जाल के आब तोरा खाना हम बंद करै छौ घर में से सब नै कर, बुझली ने? त तू रहबी त तहन ठीक छै, हमरा कोनो जरूरी छै।